इंसाफ की डगर पे बच्चों दिखाओ चल के, ये देश है तुम्हारा, नेता तुम ही हो कल के। इंसाफ की डगर पे बच्चों दिखाओ चल के। 15 अगस्त अमर रहे, भारत माता की जय। प्रिंसिपल तोरा देखाई नहीं दे छौ रे, धक्का मार देले हमरा तो। रुक रुक, रो बाप, तो नाक से खूनो निकाल देलक रो बाप। के आगे को बढ़ते रहे। 100 टाका में ई फूल भेल, 10 टाका जेबिये से लागि गेल। फूलों में घोटाला? हम बेईमानी केलहुँ? एना किया तमतमा गेली अहाँ पाठक जी? हम तो फूल वाला के ने कहलिए। एक दिन तुम संसार को बदल के इंसाफ की डगर पे। लेट भेल जाइ छै। टाइम तो 10:30 के रहे। हैया हैया एला प्रिंसिपल साहब। क्यों प्रिंसिपल साहब, झंडोत्तोलन के समय निकलल जाइए, नेताजी कतऽ रहि गेला? 22 मिनट तो पहिने ही लेट भ गेलै। रे नेताजी कलेक्ट्रेट से चलि चुकल छथि, जे घड़ी नहीं पहुँचला हा। कौन नेताजी? वह शिक्षा मंत्री लूटन बाबू। झंडोत्तोलन वह करता? अरे तो संजोग अछि जे ओ आइ गामे पर छथि, तैं अपना सबके ई अवसर भेट गेल, नहीं तो हुनका से टाइम लेनाइ बड्ड मुश्किल काज अछि। से तऽ ठीके कहै छियै, फुर्सत कहाँ छनि हुनका। मेधा पाठक जी माला लाओ, नेताजी के स्वागत करू। आओ आओ जल्दी आओ, नीचा जल्दी आओ। नेताजी चले चलू चलू। दिखाओ चल के ये देश है तुम्हारा, नेता तुम ही हो कल के। अपने के स्वागत है। नमस्कार। आयल जाओ आयल जाओ आयल जाओ, अपन अबियो ने। इंसानियत के सर पे इज्जत का ताज रखना, इंसानियत के सर पे इज्जत का ताज रखना। रो छोरा सब रो झटक के चलने रो, परका साल हाई स्कूल में सबसे ज्यादा बुनिया भेटले रो। हे परका साल एको मुट्ठी बुनिया ने भेटले, सबटा मास्टरे आर खा गेले। हां देरी भए गेल हेतौ त कतऽ से मिलतौ? जिलेबियो मिलते भैया रो। से कोई केना कहतो? तुम्हारा नेता तुम ही हो कल के। जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जल वितरंगा, तब शुभ नामे जागे। ने माय के इएह स्कूल में नाम लिखा देतौ। रो ओहिमे खिचड़ी नहीं मिलतो, भूखले कोई पड़ता है। केम्हर केम्हर जाइ छै तो सब? 15 अगस्त के प्रसादी। चल भाग जो एहिठाम से, पुलिस पकड़ लेतौ। भागला कि नहीं? नमस्कार। तहिया हमहू स्कूले में पढ़ते थे, झंडा फहराते थे, राष्ट्रगीत गाते थे। जैसे आप लोग अपना बर्थडे मनाते हैं वैसे ही आज आज़ादी का हैप्पी बर्थडे। 15 अगस्त को बाबा साहब अम्बेडकर संविधान बना लिए थे। बाप बड़का विद्वान थे, बड़का बड़का स्कॉलर सब उनके सामने पानी न भरता था। और वो कहे थे कि आराम हराम है, सो हम नहीं होने देंगे। हरामी लोग आराम करता है। आज़ादी खेत में नहीं उपजता, इसके लिए खून बहाना पड़ता है, करारा जवाब देना पड़ता है, समुद्र से नून निकालना पड़ता है, जो हमारे देश के लोगों ने निकाला। गांधी जी कहे थे कि तुम हमें खून दो, हम तुम्हें आज़ादी दूंगा। बकवास बंद करू ना, किया कटै छियै गांधी आ नेहरू के? के छै रे हरामी? कर एकरा। जाओ आइ भगत सिंह आ सुभाष जीवित रहते तो वो डूबी मरते। अहाँ सब नेता छी, आइ नेता कहै छी अपने आप के। भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय। ठीक है, इतना कहकर हम समाप्त करते हैं। स्कूल के कने ध्यान रखबे सर। एकरा सबके बजा लै छी अहाँ सब। जय हिंद। जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी। की हो फकीरा ठाकुर, आई सैलून नहीं खुलता है? खुलते खुलते, आज 15 अगस्त 6 से नहीं बदल जाओ। हाँ कमाल करै छी पलटू सेठ, हमर पाइक मैनेज भेल? उ तो भइए जैतै सर, मुदा उ तो हमरा बड़ा परेशान क देने है सर। के हो, के तोरा परेशान कर रहल छ? जब धंधे पानी चौपट भ जतै सर तो कोना काम चलतै? की भेला? उहे एगो दारू के लाइसेंस रहै से एखनी तक कहाँ क्लियर भेलैया सर? हम तो लिखिए देने छलिया है, फिर कोन दिक्कत भ गेल? एक्साइज में के छी सदस्य सोचे? वर्मा जी। वर्मा त मैनेज होवे वाला लोग छ, तखन फिर कोन दिक्कत भेलै? कहे है जे हुआ भोला बाबा के मंदिर है त दारू के दुकान कोना खुलतै? त की भेलै, भोला बाबा त अपने भांग गाजा पी के मस्त रहै छथिन, की पता दारू नहीं पीबैत हेता से के देखलक? राम राम सर, देवतो आर के विषय में एना नहीं कहियो। ओ देखक कोना मैनेज भ सकै छै। मुदा मंदिर? अरे अमीन से नापी करवा के बता देतै जे की कहै छै। हाँ, मंदिर से दुकानक दूरी तय सीमा से 8-10 मीटर ज्यादा छै। अब तू जा पलटू सेठ, परसू हमर पाई पठा दिह। भ जतै सर, प्रणाम। प्रणाम सर। बैस बैस बैस। सर, हम सब ब्यूटी कॉन्टेस्ट करवाबऽ चाहै छी। ओ Fashion show? Good, very good. कहिया? 2 अक्टूबर के सर। 2 अक्टूबर, 2 अक्टूबर के तो बाल दिवस छै ने? जी नहीं सर, ओहि दिन गांधी जयंती होइ छै। अरे एके बात भेलै, सब सरकारी झमेला छै। सर नेपालो से लड़की सब आबि रहल छै, मॉडल आ हीरोइन सब। अच्छा, सर 2-4 टा सरकारी प्रायोजक चाही। अरे तू सब खाली छौनी सबके कार्यक्रमे करबेबे सहटा, कनी हमरो तो हीरोइन सबसे भेंट करबो। एहन कर, कहियो लेने आही बंगला पर के? जी सर। रे दिया दही जी। कही कृषि मंत्री के कुन गुप्ता छो वेलफेयर सचिव, सुनै छियै बहुत माल कमा रहल छो। हाँ कहै छियै सर। और देखी की सब भऽ सकै छै। रे युवा शक्ति सबके प्रोत्साहन केनाइ हमर सबक कर्तव्य छै, आ ताहू में फैशन शो ई तऽ बड्ड नीक काज छै, दुनिया में नाम हेतै। सर प्रोफेसर साहब आयल छथि। कहून कनी काल बैसै लए। बड़ी काल से बैसल छथि। ओ अच्छा पठा दहूँ। ठीक छै। तऽ जाइ छी सर। तू सब बैस बैस, सबटा हेतै, बैस। की प्रोफेसर साहब, कोनो खास बात? सर काल्हि कॉलेज में एकटा कार्यक्रम आयोजित अछि, अपने सब भेटे नहीं भऽ रहल छल। केहन कार्यक्रम छै? बाबा नागार्जुनक जयंती मनाओल जा रहल अछि, जाहि में निर्मल बाबा, रामदेव बाबा तऽ बुझलियै, ई कोन नवका बाबा उखड़ला? सर पैघ कवि छलथिन हैं, साहित्यकार। की साहित्यकार साहित्यकार के जयंती मनबै छै? समय कते आगू बढ़ि गेलै से नहि देखै छियै? एकरा सबके देखियौ, नेपाल से हीरोइन सबके आनि कऽ फैशन शो करवा रहल है। अरे अहूँ प्रोफेसर साहब अपन कॉलेज में भोजपुरी गीत पर नाच करवाओ, जे अजका छौड़ा सबके मन लग्गू हेतै। सर डांसे करबऽ पड़ेथिन तऽ भोजपुरी गाना पर किया, मैथिलियो गाना पर तऽ प्रोग्राम भऽ सकैया। अल्हुआ भऽ सकैया। के सुनै छै आब विद्यापति विद्यापति के? ई सरकारी रेडियो सबके तऽ बंद कऽ देबाक चाही। देखे नहीं छै नेपाली एफएम सबके केहन चानी काटै छै, जरा सा जींस ढीला करो। एखन आ जाओ, एखन हम बहुत जरूरी काज में व्यस्त छी। मुदा कार्यक्रम तऽ काल्हिए छै। तऽ के कहने रहे कार्यक्रम राखै लेल? हमरा सब पूछि कऽ रखने छलहुँ कार्यक्रम। अहाँ एखन जाउ, हम बहुत जरूरी काज कऽ रहल छी। ठीक छै। सर सर हमरा चिन्हलियै सर? हम मनोज। तो अरे मनोज तो तो बड्ड तेज विद्यार्थी छलै। एतऽ दरबानी करै छी सर, भाग्यक खेल छै। नौकरी तऽ आइ काल्हि बिकाइ छै ने सर, हम कीन नहि सकलियै। छोड़ू ई बात सर, अहाँके काज भेल? ई तोरे सभक नेता छै ने, देख लिह ई देश आब रसातल में जेतै। ई भटियारा सबहक नाक कटवा देतै। हम देख लै छियै सर, ओना आब गार्जियनो सब कहाँ आबै छै। तैयो स्कूल के बात छै ने, स्कूल के प्रोग्राम छै, कोनो कसर नहि रहबाक चाही। 6 क्लास के विद्यार्थी सब जे रिहर्सल केने छै महाराणा प्रताप के, ओकर की हेतै? अहाँके अंग्रेजी नाटक के बाद ओतेक टाइम भेटत? ओहुना हिंदी तिंदी प्रोग्राम आइ काल्हि गार्जियन सब लाइक नहि करै छै। ई कोन मुश्किल छै, लेडी गागा के सीडी मंगवा लिअ आ बच्चा सबके तोता रटन करवा दियौन। आ ई लिअ सर, हरेक इवेंट लेल जतेक जजक लिस्ट चाही हम तैयार कऽ देलहुँ हेँ, लिअ। कल्चरल प्रोग्राम के चीफ गेस्ट तऽ नेतेजी हेता। हुनका फुर्सत कहाँ छनि, ओना रिक्वेस्ट तऽ केने छलियनि। से अहाँ हुनके रिक्वेस्ट किया करै छियनि, देखलियै नहि केहन हँसी उड़ा के गेला ए। शिक्षा मंत्री तऽ वएह छथि ने। शिक्षित तऽ एतेक छथि जे हुनका टॉयलेटो मंत्री बनेनाइ बेवकूफिये हैत। मेधा जी, अहाँ टीचर छी, अहाँक भाषा मधुर आ शिष्ट हेबाक चाही, मुदा किएक? एकोटा कारण बताउ। ओ झंडा फहराबऽ लेट से अबै छथि, दारू पी के झंडा फहराबै छथि। हुनका गांधी आ सुभाष में कोनो फर्क नहि बुझाइ छनि। ओ अय्याश आ मक्कार छथि। मेधा जी, अहाँ नक्सलाइट भऽ गेलहुँ हेँ। समाज आ देश एसगरे अहाँ से नहि सुधरय वाला छै। अहाँ सब हुनका आदर आ सम्मान दियौन। हमरा लेल तऽ ओ एक मूर्ख आदमी यूनिवर्सिटी के वीसी सबके बैसा के उपदेश दै छथि तऽ एहिसँ बेसी लज्जाजनक बात की हेतै। काल्हि आबि कऽ अहाँ रिजाइन कऽ दियौ। अहाँक रहला सँ बच्चा सब पर खराब असर पड़तै, मैनेजमेंट के परेशानी हेतै। राखू अपन नौकरी, सब बच्चा के बानर भालू आ अंग्रेजिया लंगूर बनबैत रहू बैस के। आ सुनि लिअ, चुप छी हम तऽ मामूली टीचर छी, मुदा जखन बजबै तऽ सुभाष आ भगत सिंह सन विद्यार्थी तैयार कऽ देबै। लुटन, लुटन, आउ कनिया, बैसू। ए लुटन, केना एलही माँ? फोन तऽ करते माँ, गाड़ी स्टेशन पठा दितियो। की करतियै, मोबाइल भऽ गेलै डिस्चार्ज आ बसो नहि भेटलै। तखन हिनका गोर लगहुन, भौजी हेथुन तोहर, मधुसूदनक कनिया। प्रणाम करै छी। आब सासुरमे छैन्हे के। आइ मौसी तोहर जीबैत रहितथुन तऽ बाते की छलै। पटनेमे रहै छथि एगो हॉस्टलमे आ ओतहि एगो अपन स्कूलो पकड़ि लेलथि हँ। नीके केला, हमरा तऽ मौके नहि भेटल, नहि तऽ मधुसूदन भैया के अमेरिका लऽ जैतियै इलाज करबाबै लए। उम्रे की छलै मधुसूदनक, तोरा से तऽ 3 सालक पैघ छलो। एगे 3 साल कोना? हम जे 7वां में छलियै तऽ ओ मेडिकल में चलि गेल छलखिन। तोहर कोन 7वां आ कोन 8वां? मैट्रिको पास जे कऽ लैतह सेहो नहि केलह। ताहिसँ की, शिक्षा मंत्री तऽ हमही छी ने। केहन केहन एम ए आ पीएचडी वाला के अपन लात तर में रखै छियै। भगवान एहन दिन ककरो न देखाबहथिन। 6 महीना कहाँ भेल रहै दुरांगमनक, आ से कनिया के बढ़िया केला माँ, हम तऽ भौजी के देखनेहो नहि छलियनि हेँ। कते रहे मनोरथ मधुसूदन के जे लुटन अबिते नहि। बियाह दुरांगमन में देखलियै तऽ कने मरनो काल मुँह देख लेतियै। की कहै छै, नेतागिरी छैहे जुलमी काज, टाइमे नहि भेटैया। चुपे रहितियै रे, मुदा नहि। झंडा फहराबै काल में जे ओकर हरकत देखलियै, राष्ट्रगान बेर में पूनम के एना के तकै छलैये, बुझाइ छलै जीवते गिर जेतै। जानवर छै ओ। एकटा बात तऽ आ रे जे हमरा मन में टीस देखलियै। से तऽ छैहे, आ सब जानै छै जे जज के ओहे मारने छलै आ सुरेंद्र मुखिया के सेहो कुट्टी कुट्टी काटि के बागमती में फेंक देने छलै। एकटा बात तऽ हमरो पता चलल, ओकरे कारण से नकली नोटक धंधा बढ़ि गेल छै। ओकरे कारण से स्कूली विद्यार्थी सब ड्रग एडिक्ट भऽ गेल छै। तऽ तोहर की विचार छौ दीदी? आंदोलन। मुदा असगरे तोहू तऽ छ सोनू, और तोहर संगियो सब छौ ने। अखन लोग डरायल छै तैं सामने नहीं अबै छै, मुदा तू देख लीहे बहुत जल्दी लोग सब संग देतै। हाँ बाज, कहि दही ओकरा 2-4 दिन काठमांडुए के कोनो होटल में रहि जेतै। जी सर। सर सब कहैया जे नेपालक जंगल में बाघ तऽ एकोटा बचबे नहि केलै, चीता कतऽ से बचतै सर? रे बुड़बक, पाइ से कथी नहि भेटै छै। हर हाल में खाल चाही 2टा, सेहो चीते के चाही। छै नेपाल में। जी नहीं सर, हमहूँ देखलियै सर, नेपाल गवर्नमेंटक सरकारी आंकड़ा सेहो इएह कहै छै सर जे नेपालक जंगल में आब एकोटा चीता नहि बचलै। रे कथी सरकारी आंकड़ा बुझबै छै? कहि दही ओकरा, जँ खाल नहि अनलक तऽ मुर्दे एतै ओकर नेपालसँ। राख फोन। माँ, माँ, माँ के नहि देखै छियै? माँ नहि छथिन, माँ गेलखिन हन मधुआ के संगे कोनो वकील के एहिठाम। ओ अमरेश के ओतऽ की? हाँ, ओही ठाम गेलखिन। अहाँ जानै छियनि हुनका? हाँ हाँ। ओ के हेता अहाँके? ओ हमरे गामक छथिन, हमर बाबूजी के संगी छलखिन हेँ। अच्छा। तखन तऽ ओ सब 10 बजे रातिसँ पहिने नहि आयत, भरिसक खेबो पीबो उम्हरे करत। से हम की जाने गेलियै। काकी आबे नहीं देथिन बिना खेने। अच्छा तो हम अहाँ के खाना निकाल दिया? नहीं भाई, बाबूजी आब सोचै छी अहाँ सब पहिने किया नहीं भेटल। अहाँ तो एकदम ऐश्वर्या राय लगै छी, कतेको छोरा सब जान दैत हैत अहाँ पर। लुटन बाबू अहाँ तऽ हंसी करऽ लगलियै। सच्चे कहै छी, अहाँ चाहबै तऽ किछु भऽ सकै छै। ई की कऽ रहल छी अहाँ? अहाँ दारू पीने छी, जा दिअ हमरा। ए छोड़ू। अब तक क्यों नहीं देखिए? एक तो छोड़ दिया हमरा। की भेल? के कहलक है? चलू तऽ लुटन, लुटन। की रे, लाजो न भेलो तोरा? अरे भौजी छथुन तोहर, आ जुड़ा देलहुन खूब मास्टर साहब के आत्मा के। चुप रहू कनिया अहाँ। नहि कहलहुँ कनिया अहाँ, ई अहाँके नहि केलक हँ कलंकित, ई तऽ हमरा कोखिके केलक हँ कलंकित। मुदा याद रखियो लुटना, तोहर भौजी नहि जाइ छथुन घरसँ, तोरा घरक भाग्य लक्ष्मी जा रहल छथुन, जिनका पूजाके बदलामे तू कलंकित केलहुन। हमरा तू अपन मुँह नहि कहियो देखबियो, मरियो जइयो तैयो नहि। श्राप छौ तोरा हमर, कहियो चैन नहि भेटतौ तोरा, कहियो नहि। चलू ये कनिया, कहियो तोरा चैन नहि भेटतौ लुटना, कहियो नहि। कहियो तोरा चैन नहि भेटतौ लुटना। काल्हि तक जे टूटल साइकिल पर बौआई छला, आइ ओ 150 करोड़ के मालिक छथि। काल्हि तक जे जाइत पाइत तोड़फोड़ करैत छल, आइ ओ मर्डर आ रेप के राजनीति करैत छथि। जे कहियो स्कूल नहि गेलथि, जिनकर योग्यता मैट्रिक फेल छनि, आइ ओ शिक्षा मंत्री छथि। एहिसँ बेसी लज्जाजनक बात की हैत? एहन दुराचारी आ अपराधी के गद्दी छोड़ऽ पड़तैक। ओकरा मंत्री रहबाक कोनो अधिकार नहि छैक। ओकर जगह जेल में छै। हेलो जी, केकर मजाल छै रे? रे नालायक, ओ हमर भौजी छली, हमर पत्नी कतऽ से एतै? सब कहैया सर जे अहाँ अपन माँ आ पत्नी के अधरतिया में घर से बैला देलियन है। रे गधा, ओ हमर भौजी छली है, मसुमात भौजी। तोरा बुझल नहीं छौ जे हमर बियाह नहीं भेलै? हमरा तऽ बुझले है सर, मुदा ई पत्रकार सबके मुंह कोना बंद करबियै? जी सर, सब पूछैया जे अहाँ के माँ अधरतिया में रोड पर कनैत किया गेली। माँ रोड पर कनैत किया गेली? ई कोन न्यूज भेलै? हाँ, हमर भौजी हाले में विधवा भऽ गेली है, तैं माँ के केना गेल हेतै? कोन एहन पत्रकार छौ रे? पीसी गुप्ता सर। सीधे ऊपर का टिकट कटा जेतैन। तो रोकै छियै। हाँ तो रोकबही नहीं। एडिटर के कहिए सर। से हम नहीं जानै छियौ। हाँ राख फोन। मधुआ, रे मधुआ, रे रात में तू अमरेश के ओतऽ गेल रही ना? जी सरकार। माँ सब ओतै छलौ? जी सरकार, हम तुरंते पाछू पाछू गेलिए, ओ सब आई गाम जेथिन। अरे रास्ता में कोनो प्रेस वाला माँ के फोटो तोटो तो नहीं ने खींचने छलौ? नहीं सरकार। अच्छा ठीक छे, तू जो आ भुसकोल वाली के पठा। जी सरकार। जो। काल्हि तक जे टूटल साइकिल पर बौआई छला, आइ ओ 150 करोड़ के मालिक छथि। काल्हि तक जे जाइत ताइत तोड़फोड़ करैत छल, आइ ओ मर्डर आ रेप के राजनीति करैत छथि। जे कहियो कोन छोड़ी छोड़े सदा सोची, जिनकर योग्यता मैट्रिक चेहरा तऽ चिन्हल जानल बुझाइ छौ। शिक्षा मंत्री छथि। एहिसँ बेसी लज्जाजनक बात की हैत? फूल बाबू के बेटी छै सर। के फूल बाबू? कवि नहीं छलखिन है सर, जे अष्टजाम कीर्तनों में देशभक्ति कविता सुनबऽ लेल लड़ऽ लगै छलखिन। ओ बतावा तहन के औकात किछु कीन ले एकरा, कहीं कतौ अफसरी में नौकरी लगा देबै। अच्छा तऽ ठीक छै सर, एखन हम जाइ छी सर। हाँ जो देखी। बनैत रहल आ अहाँ सब चुप रहलहुँ। शिक्षा के नाम पर लूट खसोट। आजादी के बाद से सबसे बेसी प्रयोग शिक्षा पर भेल, जकर परिणाम सिर्फ बेकारी, सिर्फ निराशा। केम्हर? हमरा नहीं चिन्हल? हम फकीरा ठाकुर, फुटानी हेयर कटिंग सैलून के प्रोपराइटर। से तो बुझलिए, लेकिन अखन नहीं जा सकै छ। साहब अखन इमरजेंसी फाइल डील कर रहल छथि। Emergency file? Hello के? प्रणाम नेताजी, हम फकीरा ठाकुर। आबि गेली रे? जी। अनला है ना? जी। अच्छा दही ओकरा। ले ले बात कर बात कर। मनोज जी आबो दे। जी। हाँ। मोबाइल मोबाइल ला कल कीजिए, हमरा रुपया कल कीजिए। खच्चा। दरवान जी, रे दरवान, रे दरवान, रे दरवान के बच्चा। के ठाकुर जी? देखली हमार पावर? हम के Fakira Thakur, proprietor Phutani hair cutting salon. Salute कर, सैल्यूट कर हमरा, सैल्यूट कर। अखन धरि अहाँ कोठिए पर छलियै? रे बुढ़वाक, कोनो मामूली हजाम छियै? हैं, ऐश करै छलियै ऐश नेताजी संगे। कहलकै जी आब अहाँ जाउ, बड राति भऽ गेलै। नेताजी कहे हैं कि फकीरा ठाकुर दोष है तू मेरा, खाटी दोष। ले थोड़ा पकड़। टाइम की भेलो? 2:30-3 बजे थे। हमका घर जाना है, बीवी हमरा इंतजार कर रही होगी। ड्राइवर कहाँ है? हाँ, कहाँ है ड्राइवर? मधुआ है? दरवान, ड्राइवर को बुला, झोला लाओ, ड्राइवर को बुलाओ। बन गया। Noise making make serious. Friend हूँ हम नेताजी का। धरवान गाड़ी वाला कक्कर बाबा के मजाल से है जे लूटन बाबू नेताजी संगे बैस के शराब पियत। कहलकै जे हम फकीरा ठाकुर। धिक्कार अइ हमरा, धिक्कार अइ। बीए ऑनर्स कऽ कऽ दरबानी करै छी। गुलामी, गुलामियो एहन दुराचारी के नहि। आब नहि, आब ई गुलामी नहि, ऐसा मरना ही नीक। मरबे करी तऽ समाज लेल, देश लेल मरी। ई कुकुरक जिंदगी सब बढ़िया लोक हित में बलिदान दऽ दी। भोर भऽ रहल छै। जनता के जगाब जे जाति धर्म से किछु नहि होइत छैक। कोनो आदमी जखन एमएलए, एमपी या मंत्री बनैए तऽ ओ दलित नहि रहैए, उनटे दलित के दबैए। दलित तऽ ओ छै जेकर वृद्धावस्था के पेंशन कोनो नेता, कोनो अफसर या कोनो दलाल छीन लैत छै। कफन लेल जे पाइ भेटैत छै ओहो ओ मुर्दा के नसीब नहि होइत छै जेकरा लग वास्तव में कफन नहि होइत छै। एहन भाषण तऽ कतेको लोक दैत अछि। हम एहि सिस्टम के बदलऽ चाहै छी। हम योग्य, ईमानदार आ देशभक्त युवा के संगठित करऽ चाहै छी। अतेक पैघ काज अहाँ असगर कोना करबै? काज तऽ मुश्किल छै, मुदा ककरो तऽ आगू बढ़ए पड़तै। कारवा तऽ बनिए जाइ छै। चल भाग लो जो परो। ई कथी छै? आरो तोरी में, आरो बा, ई तऽ नाक बुझाइ छै। कमली, कमली, ई देखी ना, ई तऽ ककरो नाक बुझाइ छै। आ ई नाक त नाके सन न लगतै। आ ई नाक कतऽ से आयल अहाँके झोरी में? सएह देखी न, ई ककर नाक छै? बुझाइया जे बिलाड़ि तिलाड़ि झोरी लग नाक आड़ि के राखि देलकै। केकर नाक काटि अनलियै य? दू तोरी के। ई मर्दावा दारू के निशा में किछु कऽ सकैया। आइ केकर न केकर नाक काटि के अनलकै य, काल्हि केकरो कान काटि के अतै, तब न सब लोक हमरा लग शिकायत लऽ के अबैत रहैया जे तोहर मर्दावा दाढ़ी काटऽ काल में नाक धऽ धऽ घीचैत रहै छै। ये याद करू न जे केकर नाक काटि के अनलियै य। काल्हि सोहन बाबू ओहिठाम दाढ़ी बनेने रहियै, मुदा हुनकर नाक तऽ मोटगर छनि, हुनकर नाक नहि हेतनि। गोविंद महेश्वर ओहिठाम नौ केस रहे, लेकिन लेकिन ओहिठाम जे ककरो नाक कटल रहितै तऽ ओ सब हाथ पैर काटि देने रहितै। आब ई नाक जुलुम करतै, घर घरेरी सब जेल जेतै। काल्हि खना राति में लूटन बाबू ओहिठाम गेल रहियै, हुनको दाढ़ी बनेने रहियै, कहीं ई नाक लूटन बाबू के जे नाक कटायल हेतै तहन तऽ जुलुम भऽ जेतै। अहाँके तऽ सोझे गोली मरवा देत। मर्दावा की करती से नहि जानि, किछु नहि हमरा फुराए के दैया के दैया। कते डरबै छी? कते एकर बुढ़ा की चलि गेल है, की जाना गेली है। कते चिचियाइ छी, चुप रहू ना। एकरा नुका दियौ, हम ताबे गाँव में देखने अबै छियै। यदि नाक ककरो कटायल हेतै तऽ गाँव में जरूरे हल्ला भेल हेतै। लऽ जाउ ने एकरा जल्दी से एतऽ सँ, कोनो मरघट्टी में जाके गाड़ि अबै जाउ। हाँ हाँ हाँ, सएह ठीक हेतै। हम एकरा ताबे कतौ फेकने अबै छी, अहाँ कनि जूता नेने आउ। आ केओ जे आबै तऽ कहबै बाजार गेलैया। कुर्ती मर्दावा के बुझे न, हे भोला बाबा तिनका बुझ दहो केकरा। ई नाक लऽ कऽ की करतै? नाक के कोनो तीमन तरकारी भेलै य? कसैया के केहन करम जरुआ हमरा कपार में सटा गेल से नहि जाय। सरकार उठू न सरकार, 9 बाजि गेल। उठू न तऽ, उठू सरकार उठू, 9 बाजि गेल। 9 बाजि गेल। 9 बाजि गेलौ? हाँ। अच्छा। जा सरकार, नाक की भऽ गेल? नाक? अरु बा रे, नाक की भेल हमर? राति के सब आयल हो कोठी पर? कहाँ क्यों रहे, खाली हम ही तऽ रहिए। भुसकौलो वाली तऽ गामे गेल छै। रे तखन के हमर ई हाल केलक? क्यों नहीं आयल रहो? तखन तखन हमर नाक की भऽ गेल? क्यों तऽ जरूर आयल रहो। हम के जाने गेली सरकार, ई तऽ जुलुम बात देख रहल छी। रे क्यों नहीं आयल रहो? नहीं सरकार, दरवान जी से पूछिए सरकार। अच्छा, नाक के सवाल है हमर, बात पसारा के नीचे। हे बचा बचा। बोझ लऽ के जखन अयबाक छलै ने। हाँ, आप क्यों नहीं दिखाई दैया? ओए हाँ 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 भूत गाछ तर की करै छ? दूर बुढ़बा डराइए देले। बालसरी के जड़ि सँ बाबा सिर के दवाई बनै छै, वएह जड़ि निकालै छलियै। धुतरे बुड़बक, ई कोनो भालसरी गाछ छै? ई तऽ आम के गाछ छै। आमक गाछ छै। ठीक छै, हमरा ध्याने नहि रहल। जो जो घर जो। सैलून नहि खोलबहक? आ खोलबै ने, जो न अबै छियै। एता की करै छह हो फकीरा चाचा? हाय छोरा, हाय छोरा, कुछो नहीं, इमरा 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 इमरा। अले जो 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 टॉफी को टॉफी जो जो। कथी पे गलही रे? कुछो नहीं। कुछो नहीं? झूठ बोल रहल छे? हम कथी ला झूठ बोलब, कुछो नहीं छलैया। अच्छा अच्छा, कुछो नहीं। अरे रात खाना हाँ पूजा केने छलिए। अच्छा, तकरे निर्माल छलै। निर्माल? हाँ। निर्माल तो दिखाइए नहीं पड़े जो फूल सब। निर्माले छलैया। अच्छा अच्छा, निर्माले छलैया। आ तो देखाई कहाँ पर रहल छौ? आ डूबि गेलै, कागज में लपेट के फेकलिए। ओ कागज डूब जाय छै? हां तो हमरा बेवकूफ बनबै छै। चल थाना। भोरे भोर थाना कथी ले? थाना? हां हां। आय थाना कथी ले? आय झूठ फूट बाजले के निर्माल फेकलिए। छोड़ू न सिपाही जी, जाउ न, निर्माले छलैया। निर्माले छलैया? आय तो चल थाना। थाना? हम कोनो क्राइम केलहुँ जे थाना चलू? त कथी फेकले हैं? अरे बम तम तो नहीं छलौ। बम कतऽ से दे? ई आय बम तम नहीं छलौ। निकाल 200 रुपया। निकाल 200 रुपया। भोरे भोर 200 रुपया कतऽ से दे? आय नहीं नहीं देबी, चल थाना। रुकू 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 रुकू, देखियौ चिड़ै हुआ उड़ै छै। केम्हर? हुआ हुआ हुआ। 100 रुपया लिअ। 100 रुपया? हां हां भऽ गेल एतबा। अच्छा सुन, आज तो 100 रुपया ल लेलिए वे। हाँ। लेकिन आज से 20 दिन तक तोरा हमर दाढ़ी मुफ्त में बनवे के छौ, ठीक ना? आ नहीं तो चल भाग एतऽ से। भाग भाग एतऽ से। 11 बजे वेलफेयर कमेटी के मीटिंग, 12 बजे एनजीओ के सेमिनार में भाषण, 1 बजे गोरखमल संग लंच आ 2 बजे। अरे ई की भ गेल? हमर नाक गायब भ गेल रे। नाक गायब भ गेल? रुकू हम डॉक्टर गुलेती के फोन करै छी। हां कर, जल्दी कर। हेलो डॉक्टर गुलेती सर के नाक कटि गेलन है, पूरा नाक कटि गेलन है, एकदम गायब भ गेल छै। कटलाहा हिस्सा तकियो पहिने। कहलौ ने कोनो हिस्सा कतौ नहि भेट रहल छै। नाक ट्रांसप्लांटे करऽ पड़तै की? भ सकैए, बिना नाक के कोना रहथिन। बुझि गेलहुँ सर, जल्दी आबू। हम आबि रहल छी। विश्वस्त सूत्र से पता लागल ये जे राज्यक शिक्षा मंत्री लूटन बाबू बीमार छथि, जिनका देख डॉक्टर गुलेती उनकर कोठी पर पहुँचे वाला छथि। डॉक्टर गुलेती प्लास्टिक सर्जरी के डॉक्टर छथि। कोनो फिजिशियन या सर्जन बदला पहले स्टेज पर प्लास्टिक सर्जरी कारण की भ सकैए एखन ई स्पष्ट नहीं अछि। ठीक भ जायत सर। ठीक कोना हेतनि डॉक्टर साहब? कटलाहा नाक तऽ कतौ नहि भेटलै। ओ भेट जैतै तहन कोन बात छलै? तहन तऽ बेसी चिंता करबाक आवश्यकता नहि। हमरा लग इनके टाइप रोल मॉडल सभक एक पर एक नाक अछि, कोनो फिट कऽ देबनि। ई ई नाक जनरल डायरक नाक, वएह जे जलियावाला बाग हत्याकांड करेने छल, इनका पर एकदम फिट भऽ जेतनि। आहा, ई नहि भेलनि। अच्छा, ई नाक, ई नाक थिक भोपाल गैस कांडक हीरो वारेन एंडरसनक। ई कहूँ फिट भऽ जाइन। डॉक्टर साहब, एंडरसन कोनो भारतीय छल? ओ तऽ अमेरिकी छल, जकरा बचबऽ के लेल क्लिंटन सँ लऽ कऽ ओबामा धरिक नाक दाव पर लागल छनि। अच्छा, ई हमरा लग एकटा नाक अछि, एकदम स्टैंडर्ड साइज। ई कहूँ फिट भऽ जाइन। ई याहिया खानक नाक थिक। इहो नहि, ई तऽ एकदम स्टैंडर्ड साइज रहै, ई केना नहि फिट भेलनि? अच्छा रुकू, हमरा लग एगो इम्पोर्टेड नाक अछि। हँ, ई थिक हिटलरक नाक। ई ओना ओहन तानाशाह आ जुल्मी तऽ नहि। डॉक्टर गुलेती, ई की बजै छी अहाँ? अरे मतलब बुझू ने जे हिनका एहि जोगर होबऽ के लेल बहुत काज एखन करऽ पड़तनि। ई नाक कोनो क्रिमिनलक नाक बचा सकै छल, लेकिन ई की, इहो इनका नहि फिट भेलनि। आब हमरा बड़ा चिंता भऽ रहल अछि। हे, ई नाक ओसामा बिन लादेन के एगो स्मगलर दऽ गेल छल। जा रे बा, इहो नहि भेलनि यौ, इहो नहि भेलनि। आब हमरा माफ डॉक्टर साहब, हमरा नहि लगैया जे हमरा बुते इनकर नाकक इलाज भऽ सकतनि। अरे किछु तऽ करियौ, अहाँ डॉक्टर छियै। अरे हम की करियै, एक से एक नाक तऽ देखा देलहुँ अहाँके, आब हम की कऽ सकै छी? डॉक्टर गुलेती, किछु तऽ करियौ। आ ई सब सैंपल तऽ एखन बचले अइ। ई नाक सुभाष टाइप, नेहरू टाइप और गांधी टाइप नाक, एकर जोगरगी कहाँ छै? डॉक्टर गुलेती, तू हमर इंसल्ट कऽ रहल छै। अहाँ शांत रहू, शांत रहू अहाँ। आब एकेटा उपाय अछि, तहन असली नाक ताकऽ पड़त। ओ कतौ तऽ हेतै। सब ठाम ताकि लेल गेलै, किचन से लऽ कऽ टॉयलेट धरि, कतौ नाक की, नाक के नकटियो नहि भेटलै डॉक्टर साहब। तहन भगवाने मालिक छथि। रुकू, हमरा किछु सोचऽ दिअ, हम ई सोचै छी किछु। सोच, जल्दी सोच। नामो तोहर सदा सोची छौ। जो हमर नाक ठीक नहीं भेलौ, सब नाक वाला के नाक कटवा के भट्ठी में झोंकवा देबो। तहन तऽ हिटलरक नाक इनका फिटे भऽ जेतन। एहन काज जो ई कऽ लैत तऽ। हमरा आब आज्ञा दिअ, हमरा बुते हिनकर नाकक इलाज नहि हैत। आब हिनकर भगवाने मालिक छन। तोहर मालिक के हेतु डॉक्टर सेहो सोच लिहें। हमरा की सोचऽ दिअ सर। सर के नाक हर हाल में भेटबाक चाही। हम एखने से इन्वेस्टिगेशन शुरू करबा दै छियै आ सीआईडीओ के लगा दै छियै। सर सर भऽ जेतै। एखने कनी काल पहिने पता लागल ये जे राज्यक शिक्षा मंत्रीक नाक कोनो जघन्य अपराधी काटि कऽ लऽ गेलनि। नाक काटि लेबाक पाछा कारण की भऽ सकैए एखन नहि कहल जा सकैए। अपराधी कोनो लूटपाट अथवा उपद्रवक मंशा से नहि आयल छल। एखन धरि नहि तऽ कियो पकड़ल गेलैए आ नहि नेताजीक नाक बरामद भऽ सकलैए। हमर नजर एहि न्यूज पर अइ, अहाँ देखैत रहू मिथिला टीवी। सर, सुनय मे आयला जे नाकक कंड पाछा कोनो विदेशी ताकत छै। जखन तक कोनो सुराग नहि भेटतै कहल नहि जा सकैया। एक दिस मेधा शिक्षा मंत्री लूटन चौधरी के हटेबाक मुहिम में 7 दिन से लागल छथि तऽ दोसर दिस समाचार आबि रहल अछि जे नेताजी के नाक कियो काटि कऽ लऽ गेलनि। स्थिति दिलचस्प आ अजीब अछि। एहि विषय पर हमर आजुक शो कहत कबीरा। स्टूडियो में आमंत्रित छथि महान शिक्षा शास्त्री बुद्धिवर्धन मिश्र, पत्रकार सजल विद्रोही, नेता विपक्ष करिया कामत आ चर्चाक विषय बनल छथि आंदोलनकारी सुश्री मेधा। सबसे पहिने मेधा, अहाँ से एक प्रश्न। राजनीति में सब भ्रष्ट छै, अहाँ शिक्षा मंत्री के किए टारगेट बनेलहुँ? शिक्षा में भ्रष्टाचार एहन जहर अइ जे आबऽ वाला भारत के सोच, विचार, ओकर ज्ञान आ विज्ञान के सर्वनाश कऽ देत। कार्यक्रम में जुड़ गेली सत्ताधारी पार्टी के प्रवक्ता गौतम माया सेहो। पहिने अहीं से गौतम माया जी जानऽ चाहब, एखने अहाँ सुनलहुँ मेधा के, एक शब्द में कहू लूटन चौधरी भ्रष्ट छथि या नहि? लूटन चौधरी ओ देवता छथि, हम तऽ चाहब ओ प्रधानमंत्री बनथि। ओ भगवान बुद्ध आ भगवान रामक अवतार छथि। ओ हरदम गरीब आ शोषित महिला के उद्धार में लागल रहै छथि। ओ अपराधी छथि, जज मर्डर केस के असली शूटर, सुरेंद्र मुखिया के हत्यारा, नकली नोट के जते कारोबार भऽ रहल छै सब हिनके इशारा पर भऽ रहल छै। स्कूल में काम शास्त्र के किताब इएह कोर्स मान लेत। गांधी चौक पर गांधी जी के मूर्ति हटवा के ई अपन 27 मीटर के मूर्ति लगवेला। ई खूनी, चोर, गिरहकट, बलात्कारी आ मक्कार ये। एना जोर से चिकरि कऽ झूठ के सच बनेनाइ कोई अहाँ से सीखै। अहाँक पार्टीक चोरी नहीं केलक, अहाँक जिला अध्यक्ष बलात्कार के केस में जेल नहीं गेला। एना अहाँ दुनू आपस में लड़ि कऽ जनता के मूर्ख किया बनबै छियैक? ओकरा सबके असल मुद्दा सँ किया भटकबै छियैक? ई सब नहि चलत। अहाँ के नेता खूनी बलात्कारी अछि, हुनका जेल जाय पड़तनि, हुनका गद्दी छोड़ऽ पड़तनि। कोनो केस जे अदालत में छै ओहि आधार पर ककरो अपराधी कहनाइ ई ठीक नहि। फैसला आबऽ तऽ दियौ, धरफड़ाइ छी किया? कोनो फैसला कहियो नहि अबैत छैक। पुलिस अहाँ के, जांच एजेंसी अहाँ के, वकील अहाँ के आ कोर्ट हजारों लाखों केसक तर में दबायल भुतलायल। आब फैसला जनता करतैक। अहाँ एतबे अपना के अफलातून बुझै छी, समाज सुधारऽ चाहै छी तऽ चुनाव में ठाढ़ होउ, चुनाव जीत कऽ सत्ता में आउ, अहाँ अपना मुताबिक कानून बनाउ, ओहि के बाद हमरा सन चोरनी के जेल में ठूसू, के मना करैया? ई तऽ अहिना भेल जे केओ अपना नौकर के कहे झाड़ू लगाउ, चारू दिस कचरा छै, तऽ नौकर कहे मालिक अहाँ अपने लगा लिअ झाड़ू। मंत्री अहाँ के नौकर? अवश्य ने, हम उनका वोट दऽ कऽ नौकरी देने छियनि, इहो अहाँ के नहि बुझल अछि? सजल विद्रोही, अहाँ वरिष्ठ पत्रकार छी, एहि पूरा घटनाक्रम के अहाँ केना देखै छियै? नेता पक्ष के रहथि या विपक्ष के, दुनू मिलके देश के खोखला बना रहल अछि। दुनू गैर जिम्मेदार, संवेदनहीन आ भ्रष्ट छथि। दुनू जनता के बुड़बक बना अपन खानदान के मातबर बनाबा में लागल छथि। गौतम माया जी, अहाँ के की लगैया नेताजी के नाक के कटने हैत? ई विरोधी दल के काज छै। दू हुनका पहले कोन नाक रहे जे आब कटि गेलै? की रे तू ही छड़ी फकीरा ठाकुर जी हुजूर। चल हम की केलौ है? हम की केलौ है? अरे हम की केलौ है? चल खाना सिराय हम की केलौ? हम की केलौ है? अरे हम की हम की चल की केलौ? हम की केलौ? चल साला। जिसने काटी नाक आपकी, नाक मैं उसकी काटू, काट नाक से नाक, नाक से धरती पाटू। बोलो लूटन कौन लालची चोर अभागा, जो तुम्हारे घर से तुम्हारी नाक को लेके भागा। एहि बीच में नाक कांड के कवरेज एकटा साजिश अछि, जनता के असली मुद्दा से भटकाबऽ के साजिश। आइ मीडिया कर्मी में से किछु लोग बिकाऊ भऽ गेल छथि। ओ भरि दिन नाके काटे के न्यूज दै छथि। जे भरि दिन नाक के कटलक, नाक काटे वाला गोर है कि कारी, धनिक है कि गरीब, मुस्लिम है कि हिंदू, बांग्लादेशी है कि पाकिस्तानी, एहि पर चर्च विमर्श करैत रहै छथि। मुदा हमर अहाँ के जेबी के कटैये, एहि पर चर्चा के करत? कहिया एहि पर चर्चा हैत? जे किसान आत्महत्या किया कऽ रहल छथि, एहि पर चर्चा कहिया हेतै? किया स्कूली बच्चा सब ड्रग एडिक्ट भऽ रहल अछि? 10-12 गोटा मिल के एकटा छोट बच्चा के संग ओ पापी सब बलात्कार किया करैये जे 50 पाई के दवाई के लेल केकरो बच्चा मर जाइए, एहि पर के करत चर्चा? हौ, ओ अपन गर्दन बचवा ले अपन नाक अपने कटा लेने हेतै। बताओ नेताजी के नाक के कटलक? हम नहीं कटलिए यौ। नहीं कटलही त के कटलकै बता जल्दी। हम नहीं कटलिए यौ। बता नेताजी के नाक के कटलकै बता जल्दी। हम नहीं कटलिए। बता ओहि दिन धार में की फेंकले रही तू? नाके फेंकने रहिए। नाके फेंकने रही, एकर मतलब नेताजी के नाक वही काटली। नहीं सरकार। नाक काटा वाला अपराधी क्यों आन नहीं, नेताजी का अपन हजाम फकीरा ठाकुर छलनि। पुलिस जकरा अपना कब्जा में लेने अइ। टीम मेधा अपन आंदोलन में लागल अइ। फकीरा ठाकुर ओ हजाम पुलिस जकरा अपना कब्जा में लेने अइ निर्दोष अइ। एक्सक्लूसिव न्यूज जे अहाँ सिर्फ मिथिला टीवी पर पहिल बेर देख रहल छी। 18 अगस्त साँझ 7 बजे फकीरा ठाकुर नेताजी के कोठी पर हजामत कर गेल रहे आ 7:50 पर ओ टावर चौक पे देखल गेल रहे। हमर खोजी पत्रकार बलवीरक देखू ये स्पेशल रिपोर्ट। EH होटल 18 अगस्त तक रात 10:15 घड़ी बतवैये आ कैलेंडर बतवैये तारीख 18 अगस्त 2012। आ ई देखू EH बेताल लंगरा जाली नोटक मास्टरमाइंड जकरा पर 50 लाख के इनाम छै। त अहाँ देखलहुँ जखन राति 10 बजे तक नेताजी के नाक सही सलामत छलनि त नेताजी के नाक फकीरा ठाकुर कोना कटलक? अपराधी बेताल लंगरा संग लूटन चौधरी की करै छलाह? सवाल अइ आ टीम मेधा आंदोलन के अहीं सबसँ बल भेटै छै। बच्चा लूटन चौधरी नहीं भेलो, तोहर आब किछु नहीं भेलो। हमरा पर दया करू बाबा, हम तो अहीं पर आस लगने छी बाबा। तू हमरा ढोंगी बुझै छै, तू हमरा उल्लू बुझै छै? नहीं बाबा, हम नहीं। उल्लू तो तू अपने छै। तू हमरा दुख देले, हमर बैंक अकाउंट सीज करवा देले। हम नहीं बाबा, हम नहीं। हमर आश्रम पर चारू कात सँ भक्तिन सब अबैत अछि, श्रद्धा सँ अबैत अछि। किया? शांति पेबाक लेल, दिव्य ज्ञान पेबाक लेल। आ तोहर सरकार कहै छौ जे हम सेक्स रैकेट चलबै छी, हम मानव तस्करी करै छी। तू हमरा चोर आ स्मगलर बुझै छै? सत्यानाश, तोरा पर शनि राहु केतु तीनू एक संगे सवार भ गेल खूने। अनर्थ, घोर अनर्थ। माँ चामुंडा, माँ तारा, दया करियो एहि पापी दुष्टात्मा पर। हर हर महादेव, हर हर महादेव। दया करू बाबा, बिना नाक के हम कोना जीव? केना केकरो अपन मुंह देखेबै बाबा? हमर मुंह पर कारी पोतै छै। काल्हि 25 लाख टाका लऽ कऽ हमर आश्रम पर चलि आ। 2 टा बाघक छाल आ 4 टा बारहसिंगा के। बात की बजै छै? माँ, माँ चामुंडा। संग 2 किलो सोना आ 10 किलो चांदी लऽ कऽ आश्रम पर आ। भरि दिन पूजा करबही, तोहर नाक आपस आबि जेतौ। बुझलही? माँ चामुंडा, माँ तारा, हर हर महादेव। एहि पापी के सद्बुद्धि दियौ महादेव। ठीक छै बाबा, हम आबि, हम भोरे आयब। कमली देवी अहीं छियै? जी। अच्छा 1 मिनट हम अहाँसँ बात करऽ चाहब, कनि एतऽ बैसू। ई छथि कमली देवी, फकीरा ठाकुर के पत्नी। फकीरा जेल में। कमली देवी अहाँके केहन लगैया? अहाँ जे जेल में रहतियै तऽ अहाँके कनिया के केहन लागे? जेल में हुनका सब भेंट भेल? कोई भेंट कर ही नहीं देलकै। यदि भेंट होइतै अहाँ हुनका की कहितियन? काना लगती, कथी कहती? लूटन बाबू के नाक फकीरा ठाकुर किया काटि लेलकै? ओ नाक लऽ कऽ की करऽ चाहै छलै? ओ केस दाढ़ी छोड़ि कऽ किछु नहि कऽ सकैया, तखन नाक? नाक? नाक के की मतलब भेल? ओ गंकी के ओहिना नाक पकड़ैत रहे जेना हमर नाक पकड़ि कऽ मजाक करैत रहे। हम अहाँके गोर लगै छी, क्यों ना हमरा घर वाला के बचा लिअ, नहीं तो उनका जेल में मारि देते। आ, आ, हमर पैर छोड़ू, एना अहाँ नहि कानू। हमरा ठीक ठीक बताउ, फकीरा ठाकुर केहन आदमी छै? ओ नाक लऽ कऽ की करऽ चाहै छलै? ओकरा नाक काटऽ के रहितै तऽ पहिने हमरे नाक काटि के प्रैक्टिस करतै। हमर दरदिया कोई नहीं जनलकै, हमर दरदिया बरबारी। 19 तारीख क भोरे अहाँ अपना घर में नाक नाक किया चिचियाइत रहियै? ओ तऽ हमर नाक पतियाबैत रहे पकड़ि कऽ, तें हम गदा करैत रहियै। नाक के लोग केना पटिएतै? आ ओकर घर वाली रहती तखन न बुझतियै। लोग नाक पकड़ के अपना घर वाली के प्रेम नहीं करे है। हाँ से तऽ कऽ सकै छै, मुदा केना? नाक पटिएती तखन न हम पटिया जैतियै। क्यों ना हमरा घर वाला के बचा लियो, हम आके गोर लगे छी। ओ जे चलि एतै तो हम उनका कभी मंगनिया में टाइम टाइम पे सब दिन आके मौजदारी बनाते हैं। तो गोर लग जाए, हमरा घर वाला के बचा लिया, बचा लिया हमरा घर वाला के। सर, किसी क्रिमिनल को आपकी नाक से क्या मिल सकता है? क्या इसके पीछे कोई विदेशी ताकत है? अभी हम नहीं जानता हूँ। ई कोनो पाकिस्तानी आतंकवादी के साजिश तो नहीं छे? अरे ये तो पुलिस ने बताएगा। सर, फकीरा ठाकुर निर्दोष छलै, तकिया अंदर करवा देलिए अपने। पुलिस अपन काज कर रहल छै। सर, बगैर नाकक चेहरा अहाँ के केहन लागैया? हद में रहल करू अहाँ सब। अपन नाक कटवा लिया, सबटा बुझा जायत। बेताल लंगड़ा संग अहाँ के केहन डीलिंग है? ई अहीं मीडिया वाला सबके शैतानी छे। अरे हम तो ओकरा जनतो नहीं छियै। वो आपके साथ देखा गया था, इसका पक्का सबूत है हमारे पास। है, कौन चीज का सबूत है जी? ट्रिक फोटोग्राफी करके आप लोग ब्लैकमेलिंग करते हैं, हैं? आप लोगों को इसका जवाब देना पड़ेगा, बुझते हैं कि नहीं? हैं? विपक्ष से मिलके हमारे खिलाफ षड्यंत्र रचते हैं। दू-दू टा मर्डर के आरोप है यहाँ पर। आरोप तऽ अहूँ पर लागि सकै छै। आरोप से की होइ छै? टीम मेधा के बारे में कहिए। धत, किसी भी बंदरिया को रोड पर नाचने का अधिकार है। मेधा कट्टा लूटन बेमनमा, गद्दी छोड़ो, गद्दी छोड़ो, गद्दी छोड़ो, गद्दी छोड़ो, सर, हम चाहे छी जे हमर कॉलेज के एनुअल फंक्शन में ओ साहित्यकार आ चिंतक सबके बजायल जाय जे किछु कारण से आइ काल्हि लिख नहीं रहल छथि। ताहि से की हेतै? जरूरी छै चुप्पी टूटनाइ। ओ संवेदनशील आ रचनाधर्मी लोकक चुप्पी पाछाँ कि कोन प्रश्न कोन आगि छै ई जाननाइ जरूरी छैक। हुनकर बादक युग तऽ माटि सँ कटल भीड़ के छै, भीड़ जे गरीब छै, धनिक छै, हिंदू, मुस्लिम, दलित आ ब्राह्मण, मैथिल आ गैर मैथिल छै। भीड़ के हिंदुस्तानी हुआ पड़ते सर। गुड, बहुत नीक बात। आओ, बहुत नीक बात कर रहल छी, आराम से सुनऽ पड़त। आओ आओ बैसू। अहाँ अपन नाम नहीं बतेनो? सर मेधा। गुड, बहुत सुंदर नाम है मेधा। अहाँ के आइडिया हमरा बहुत नीक लागल, बहुत सुंदर। रे राख अखन फोन, बाद में बात करिए। दरवाजा किया बंद करै छियै अहाँ? हम अहाँके देखऽ चाहै छी, जेकर बात एते मीठ नीक। छोड़ू हमरा, हम कहै छी छोड़ू हमरा, जाय दिअ, छोड़ू हमरा। ई की कऽ रहल छियै? छोड़ू हमरा। छोड़ू, राक्षस छै तो, माउस नोच के खाय वाला गीत। की बुझै छै? लड़की छी तऽ बड़ कमजोर छी हम। हमही तऽ चंडी होइ छियै। ओ दिन जल्दी एतै जखन तोहर मुँह के खोपड़ी फूक के काटल जेतौ आ तोहर देश के लोग के कुकरो नै पूछतौ। ओ दिन जल्दी एतै।